नेपालके डाटा देखल जाय तऽ सबसँ बेसी महिला पर दमन शोषण हिंसा होइवला जगह मधेश प्रदेश छै। तबो बारम्बार ई घटना सब मधेश प्रदेशमे भऽ रहल छै, तबो सरकार एहन मौन रहनाइ आ महिलाके लऽ कऽ गम्भीर नहि होनाइ बहुत दुःखके बात छै। कि सरकारके एकटा लाजमर्दो सरकारके लेल ई बात छै। सरकार एहन नियम कानून जाहिसँ महिला सबके अधिकार मिलतै, पारिवारिक दमन शोषण नहि हेतै, तेहन कोनो कानून एखन तक नहि बनौने छै। हाल साले एकटा नवराजपुरमे जे घटना घटलैए, जाहिमे ओकर श्रीमान आ देवर मिल कऽ ओकरा पिलास गरमा कऽ, रड गरमा कऽ दमन शोषण करि कऽ, प्लस वएह रड पिलाससँ पोलि देनाइ, पका देनाइ, दुःख देनाइ, मारपीट केनाइ, मुँह बन्द कऽ कऽ एहन विचित्र घटना सब बाहर एलैए। लेकिन आदमी सबके एहन करैके साहस केनाके भेलै? कि कैलाकि ओकरा नेपालके कानूनसँ कोनो डर नहि हइ, कि कोनो डर नहि हइ से की करि लेतै जेकरा पुलिस प्रशासन आ कानून। तऽ ई एकटा महिलापर मात्रे मतलब एकटा अत्याचार होनाइ नहि हइ, कि देशके प्रशासन आ कानूनपर सेहो एकटा हाथ उठबै हइ कि सेहो बुझऽ पड़लै। ताहि दुआरे सरकारके गम्भीर भऽ कऽ एहि घटनाके जाँच बूझ कऽ कऽ जे कसूरवार हइ ओकरा पूरा निर्दयी सजाय देल जाय, कि ताकि एहन घटना दोसर आदमी फेरो दोहराबैसँ हजार बार सोचै।